सरस्वती मैया, हे जगत जननी जगदम्बा सरस्वती मैया, हम अहाँके शरण में एलहुँ हँ, हमर लाज के राखू, अहाँ हमरा समांग दू, हमरा लागल लागल हमरा सैं के समांग दू, ताकि हमर सैं दनदनाइत रहे आ हमरा संगे प्यार मोहब्बत के बात करैत रहे। हे सरस्वती मैया, अहीं पर आस लगेने छी, हमरा आस के अहाँ निराश नहि करू। अचरा फैला कऽ अहाँ से हम अपन सैं के भीख मांगि रहली हन कि हमरा सैं के दुख कलेश नहि हुए। सब दिन के नाहित जेना जुआनी में दनदनाइ छलै तहिना इहो उम्र में दनदनाइत रहे, ताकि हमरा लाड़ प्यार आ दुलार में कोनो कमी नहि रखे। हे सरस्वती मैया, हे सरस्वती मैया, हे सरस्वती मैया, हमरा पर राखो नयास। हे भगवान, ये की बात है, ये की बात है? अहाँ के चाल में सुधार किया नहीं अभी, ऐसे कहू त चाल के की भ गेलै हन जे की भऽ रहल सुधारियै? छै, की भऽ रहल छी अखन? की भऽ रहल है हन? अरे यहाँ के आँखि में पत्थर बान्हल है, देख नहीं रहल छियै सरस्वती मैया के पूजा कर रहलियै हन? रे बदर खसुआ, उ तऽ हम बुझली हाँ कि सरस्वती माता के दुनिया पूजै छै, हमहूँ पूजै छी, गोर लगै छी हिनका, लेकिन सरस्वती माता में जे सत्या होइतियै, ये भोगिया टुनकी वाला के दिमाग ठीक भऽ जैतियै। ई मौगिया हवा वाला कपड़ा पहिन के की साबित करै छै तोरे? हाँ यहाँ चुप रहू। अहाँ की बात है? आँय? हमर जे लाखों आशिक, लाखों जे बॉयफ्रेंड जे हमरा पीछे जान अपन जे अर्पण करे ला चाह रहले हन, रे टुनकी एकर बाबा। दिल हम केना दुखाइयै? लाज नहीं होइया? हाँ ओहो तऽ हमरा कोनो दिशा से जे सहे होते कि भतारे होते, ओकरा हम छोड़ि दियै? रे बदल ओकरा खसुआ। ओकरा खातिर के पूजा पाठ करतै? सब अपना अपना सै बेटा ला करै है, तऽ हमहूँ तऽ अपन बॉयफ्रेंड ला करियै, अपन इयरबा ला करियै, अपन भतरबा ला करियै। हमरा 4 साल बियाह के भेला, धिया पुता अखन तक भेबे नहीं कैल, तऽ तू कोन साय बेटा ला करै छे रे टुनकी वाला? तोरा सै हेतौ कि तोहर हम बहू छियौ? हाँ? अहाँ तऽ छियै तऽ घरक बहू न छियै हमर, लेकिन बहरा जे छड़ा सब घूमै है, देख कऽ सीटी मारै है, पिहकारी मारै है, तऽ ओहो तऽ हमरे न अथी समांग भेलै। हे भगवान, भैया के आ बाबू के बजेने रही एक बार बैसा के, सब कथा भेल रही एतऽ एका सुधर के, आ कहने रही कि एक कोटा नहीं मौगी हवा कपड़ा पहिने के छौ, ना लिपस्टिक काजर किछु नहीं लगाबे के छौ। हमरा बाप भाई लग टुनकी वाला तो साकार ले ले कि एहि के बाद हम एहन नहीं करब। हाँ आ फेर तू साधुआ इहे वेशभूषा धेने छे, किया किया पेरने छे से गे गे तोरा तऽ ओहिना उ जलन होइ हौ। तू चाहै छे कि हम जे सिंगार पेटर करी आ हमर मर्दाबा नहि करे? हे भगवान, पूजा पाठ तऽ दुनिया के लोग करै छै सरस्वती माता के, लेकिन एना ई कोनो कोनो मनसा होतै एना कैले ई घघरी आ चोली पहिर के जे ठुमका लगबै छै एतऽ आ से आ समांग मंगै छै? हाँ कोनो मनसा मंगै छी अपना ला? रे अपन अथी भीठी आ अपन परंपरा हम केना के छोड़ दियै? आँय? ई परंपरा हमर भाई या बाप आयल रहे तऽ तोरा छोड़ा देने रहियौ। अब एहि घर में ई सब नहीं चलऽ वाला छौ मनसा। ये तोहर बाप दादा अब कथी हो गे, हमरा समझावे वाला के होतौ जे हमरा समझेतौ? निर्लज्जा के बेटा, हमरा समझे बात करै है। सरजुआ अगर तू नहीं सुधर ले तो तो सोच रखिए हम घर में हम तांडव मचा के रख देबो, वरना तो हम नहीं ना भाग जबो। गे तांडव कोन बात के गे? गे एने से एने बात भ जेतौ, लेकिन अपन चाल चलन हम बदले वाला नहीं छियौ। देखो बात तऽ। बुझ ले। रे स्या तऽ कम लगै छै हमरा, तऽ बुझाइए सौतने छै, एना एना जे करै छै तऽ बुझाइए हमर सौतने छै। ये सरस्वती महारानी देखियौ कते हरर खटखट करै है। हे सरस्वती माता, गोर लगै छियौ तोरा, तोरा में सत हेतौ तऽ हम दिमाग के ठीक कऽ दहो। हमरा बुझाइए एकर फ्यूज उड़ गेल छै ई कोढ़ीबा के टाटी वाला। हमर दिमाग ठीक है, ई अपन दिमाग के ठीक करो। हमर दिमाग खराब यऽ? हमर तऽ ठीक खराब नहीं है के? टोल पड़ोस में जे जैबी तऽ थू धऽ देतौ लोग तोरा। थूक के धरतै? के के बेच खाओ कि हमरा थूक धरत गे? एतऽ के धैया धैया हमरा थूक धरत गे? के के बेलरिया हमरा थूक धरत गे? देखियौ तऽ। ओकरा से तोला पुरखा के खानदान में कोयला उगैत कमरा फिर दिए। बेच खाओ कि के बेटी के करबा थूक देत गे? जाय ना मुंह पर कहियै कि धऽ के मस्का देतौ। के? सरौआ, मस्का देतौ ओकरा नीक तऽ जकाँ। जाता से जेना दालि पीसै है तेना हमरा गड़ि देबै। ये एगो बेट खाओ के माथा बरुआ रे घर में खर्ची नहीं रहत ते गई टुनकी वाला के एक रुपया कहबै कि मसाला नहीं है चाउर नहीं है दाल नहीं है तैला त कमाला घोनाठी लागल छु तोरा हां हमरा तऽ खोइ बत खोइ जे कोन सैया दही करै छै गे जे कोन बेटबा दही करै छै गे जाय ना मुंह पर कहिया जे टकरा ले बिना छोड़ दै छौ की दा जो एक तऽ हमर जे कुलछनी के जलन भऽ जाइ है आ अगल बगल के सैया दही पर के से जलन भऽ जाइ है रे कोरीबा हम जरै छियौ हां हम जरै छियौ तोरा ई शौक सिंगार देख के हां मर्दावा लोग फुल पैंट पहिरै छै नीक जकाँ जे मर्द के कपड़ा होइ छै से पहिनै छै हैं आ कि एना काजर सिंदूर टिकुली बाप रे बाप रे बाप सौतीने जकाँ लगै छै रे ओहिना ने गर्लफ्रेंड मतलब बॉयफ्रेंड मिल जाइ है बॉयफ्रेंड हमरा लाखों है जे फेसबुक पर सीधे मिले है फोटो फे खींच कऽ रे फेसबुक पर चाहे मैसेंजर पर आ व्हाट्सएप पर जे मिलै छौ तोरा तऽ हमरा किया आनले तो हमरा नहीं आनते ना ओइ छोरा सबके बॉयफ्रेंड बना के रखीते मौगिया बा जानती आओ त मुंह पर तोरा थूक थूक के धो के चलि गेलैती के? लेकिन हम नहीं जानली कि एहन मौगिया बा तो होएबे रे टुनी ये याद कर गे ये याद कर बाबू आयल रह गिरगिराइत आ कहलकै नेमहान हमरा बेटी के हाथ थामि लू तब जाके हाथ थमलियौ नहीं तऽ हमरा चल खासा कोई अगुआ के जे झूठ बाज के हमरा बियाह करेलक हे दाता दिन करना ओइ अगुआ के धक्का गिर जाए ठनका खस पड़े ओकरा देह पर जे मुरी मचरा हमरा एकरा ये मौगियाबा से बियाह दान हमरा चोरा के झूठ बाज के करा हमरा देलक एहन तोहन जे एखनो हमरा जे डबल पारी दिए ला तैयार है मछुआतापुर में जे थूक तऽ धरबे नहीं करतौ कोई थूक तऽ धरबे नहीं करतौ कोई तोरा के हाँ? बाप रे बाप रे बाप रे नैहरा से हमरा लिपस्टिक काजल हमर माय आया हमर भौजाई पठा पठा दैये से हम करै छी दिन कहुना ई झोपड़ी मरैया में कटै छी अइया भोगिया ईटा पाथ पाथ आनैया जे पैसा होइया फुटानी उड़बैया कहियो एगो काजल कीन के आन देले छै कहियो एगो लिपस्टिक कीन के आन देले छै रे कोरी बात हमरा ढोरबा कुमारी हाँ तुम तैयार नहीं हुए हो आय तुम तैयार नहीं हुए हो अरे मैं तो तैयार अभी हो जाऊंगी एक मिनट में लेकिन मैं आपको अपने तहे तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ करती हूँ करती हूँ कर, करती हूँ मैं भी आपको हेमा कुमारी ताहे ताहे दिल से लहे लहे दिल से शुक्रिया वादा करती हूँ गे गे साइड हो, साइड हो। हमरा से अलग घुसल जाइ छै के छठो गे हाँ ढोरबा कुमार हाँ हाँ जबै नहीं अहाँ प्रोग्राम में आइए के प्रोग्राम बुक कर छलिए हाँ तऽ आइए के छै ने प्रोग्राम ओ अहाँके तऽ कहनिए छलू आँय अहाँके हम फोन पर बतेने नहि छलू अच्छा तऽ कहने रहिए 16 तारीख 16 तारीख में दुनू दिन है का जब बुझल रहे तो लेट किया करिए जल्दी चलू गे मैं गे जा- के छियै ए, के है रे हमर प्रोग्राम के भेलै सहेली आ ई भेल कुन मालिक चूना लाल बाबू सिक्योरिटी साहब देखिए ये हाँ हाँ अहाँके दोसर कोनो काज नहि सुझैया हाँ ई प्रोग्राम के अलावे भी बहुत काज छै जैसे आदमी कमा के अपन जीवन व्यक्त कर सकै छै हयै तखन से अहाँ बड़ फटर फटर बाजने जाइ छी प्रोग्राम में एहन कोन दिक्कत होइया अहाँके गेला से आँ देखियौ ढोरबा तऽ कुमारी? सब हाँ। खुश रखै छियै हम ई सब के है के छियै हाँ। हम एकर बह छियै ई हमर स्याय यऽ कंफ्यूजन में छी हाँ लला जाके नचाबै छी उम्हर तऽ कंफ्यूजन में छी नहीं नहीं यह ना हमर चश्मा बउआ। में अन्हार लागे है ना इम्हर आ। कहियो जे ओहि छमक छलो छौरी के संगे अगर तोरा देखलियो सटल तो तो समझ रख के घर में हम जड़ के मर जेबो गे ये कतनो तो कुछ बुझी। कह ले लेकिन हमर सहेली से जे साइठ घाट बैठल है से हम केना के छोड़ देबै गे रे मन रे रे इम्हर आ, इम्हर आ, गे छड़ी लाज नहीं हो चुका है कथी के लाज दोसर के साय के गरबा कुमार। हाँ। पतियाबै छै तो सुनू अहाँ कथी के लाज अहाँके पता है कोन गांव में है कौन प्रोग्राम कोन गांव में है प्रोग्राम बहसलपुर बहसलपुर आइयो बा बहसलपुर कतऽ आइयो एक बेर जे अगिला साल केने छलियै सरस्वती पूजा में स्टेज शो ओतै है आइयो बा की हाँ, कहली हाँ। की कहली बहसलपुर हाँ ये मैं ओतऽ हम गे नहि जायब। ये मैं के मैं आगे हमर बहिन बसल किया के ढोरबा रहतै। कुमारी हम मैं वहाँ नहीं जाऊंगी तो नहीं जाऊंगी ए ढोरबा कुमारी काहे नहीं जाऊंगी सहेली हाँ, आप जो सहेली। है बात को नहीं बुझता है पिछला साल गया था ना हाँ हाँ तो चार गो छड़ हमको धो लिया था स्टेज के पीछे में देखो इस बार है सिक्योरिटी के साथ समझे सिक्योरिटी कुछ नहीं करता है वहाँ मुखिया जी खा रहता है तैयो ने बात मानता है तुमको पता है हाँ? वहाँ पे दो दो सिक्योरिटी है, वो भी बुढ़वा पुलिस है कन। सिक्योरिटी कुछो नहीं करता है हेमा कुमारी। हाँ सहेली। देखो ऑर्गेनाइजर की कहता है से। सुनिए ना ढोरबा कुमारी, वही साल जो है दो जवान पुलिस के हरा दिया, वो सिक्योरिटी क्या करेगा? सहेली सही बोलता है तू, लेकिन इस बार ना हम ऐसा जलवा दिखाएंगे, ऐसा जलवा दिखाएंगे, ऐसा जलवा दिखाएंगे कि सबका सब धरा रह जाएगा। अरे वह जलवा देखाबे खातिर ना बवाल भ जाए हो त पारू। ये सहेली कौन पुलिस के व्यवस्था है, कौन सिक्योरिटी के व्यवस्था है? तुमको पता है दूगो बुढ़वा पुलिस के वहाँ पे छड़ी लेके खड़ा किया है। जुआनका के बस चले नहीं दल पुलिस बा के, आई बुढ़वा पुलिस के बात कर रही है। सहेली बुढ़वा सुरवा को छोड़ो, और हम जो गाना का तैयारी किए हैं सो मेरा तो दिल पूरा मचल रहा है गाने के लिए, नाचने के लिए। त गा के देखाओ ना गाना की तैयारी किया है से। दिखा दो, दिखा दो, जल्दी जल्दी करो। आजकल तो वही चलता है, नया में भोजपुरी सब निकला है ना। देखो ऑर्गेनाइजर बाबू, हाँ आई बेर जे हमरा संगे हमला होता है त पूरा यहाँ पर जे जिम्मेवारी रहता है। आई बार एक आई बार चौकी तो डांस हेतै, एहि बेर कुछो नहीं हेतै, एहि बेर हम अपने ताहि दुआरे जा रहल छियै ना। स्टेज पे बैठल रहबै कोना पर। हाँ कुर्सी लगा के। कुमारी, हाँ उस बार जो मीना कुमारी थी ना, से थोड़ा डांस खराब कर दी थी ना, इसी से पब्लिक एकदम से जुट के चढ़ गया था। तो पहले दिखाओ ना की तैयारी करके आया है। हाँ दिखा दो, दिखा दो। दिखा बाप दो। रे। वो पियर की फराक वाली पर तैयार किया है। हमने तो नाचे जाय छले हँ, आब नचनिया सबके बजा बजा के अंगने में स्टेज बनेने छै। हाँ तैयारी भरल है प्रोग्राम के, ओनाहिते ने पाई दई है। केते पैसा के बात भेल कैसन बाबू? मौगी है। छोड़िए ना, पैसा तो आपको मिलेगा ना। हमरा पर जे भार बात भेलै सेहा पाई देतै। वो तो बताए दिए है मोबाइल पे। कहिया से गइल बारू गोदी में खिला के, वाह वाह, कहिया से गइल बारू आहा, गोदी में खिला के, ई तोहर के पापा कहता, जियो जियो, सबे छौरा सबके चाचा कहता, आहा, ई तोहर के पापा कहता, सबे छौरा सबके चाचा कहता। गे my गे, गे लूट गेली, बर्बाद भ गेली रे मनसा रे, कहिया जन्मा देली एकरा बच्चा जे तोरा पापा कहै छौ रे बाप। है के गाना के बारे में कहै है। ये मौगी खुलियाम कहै छै कि तोहरे पापा कहता रे देब रे दाई। गाना गाना रिलीज भेल हन से गबै है ई। गाना गबै छै। हाँ रियली बात नहीं है। बाप, हम तऽ करे जा थरथरा लगा। आ हम की तैयारी करी हाँ। पता है यहाँ के। ढोरबा कुमारी सुनाओ सुनाओ जल्दी सुनाओ। यह गाना पर पिछला साल में हमारा संगे जे अथी कह देलकै बदतमीजी। ओ यही गाना पे सुनाओ तो, कौन गाना था? सुनाओ सुनाओ। वो गाना ये है। हाँ आए अरे बे पूरा भैया रे नाना दी, ओए होए होए होए। आप पवनमा कर रे शोर। आहा, हिला के हिला के। अरे बे पूरा भैया रे नाना दी, आप पवनमा कर रे शोर। हिला के हिला के। राजा जी के तोरल दहिया, ओए होए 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 होए। आ सैया जी के तोरल दहिया, आहा, आ दरदिया कर बड़ी जोर, सैया जी के तोरल दहिया, दरदिया कर बड़ी जोर। नाचो नाचो। नरदिया कर बड़ी जोर, सैया जी के तोरल दहिया, नरदिया कर बड़ी जोर। रे बदर खसुआ, देह तोड़वा के ले है पोरे पोर, कत से पाई अनबो इलाज करबो रे टुनकी वाला। देह ना तोरा के पाई भेटै है। बाप रे बाप। तो ढोरबा कुमारी और मैनेजर बाबू, हाँ हाँ, अहाँ जे स्टेज पर बैठल रहबै। हम तो कुर्सी लगा के बैठा रहेंगे। नहीं तो जे है उ लबड़ा छड़ा सब पिकारी मारै है, सीटी मारै है। ए ढोरबा कुमारी, आ जो जाइ छी स्टेज के पीछे तऽ भरि पाँच के भलै है। ढोरबा कुमारी भर पाँच के। ताहि दुआरे हमला नहि होय के चाही हमरा पर। ना। ओहि ना देखै छियै घरे मामला फसल है। ए ढोरबा कुमारी, श्याम बहु में। मनसा नहीं जाके छौ तोरा। कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा, चलो। हाँ या एगो गाना पर एकदम और चौकी तोड़ डांस होना चाहिए। सिक्योरिटी साहब, हाँ हाँ, एगो गाना और तैयारी केने छियै। कौन कौन? सुनाओ सुनाओ सुनाओ। हमर नया नया गवना, ओए होए होए होए। नया तकिया बिछवना। आय हाय हाय। हमर नया नया गवना। आय हाय हाय। नया तकिया बिछवना। हाय हाय हाय। खोली चोली की बटन। हाय हो दादा। तू बनवल खेलौना। आय हाय हाय हाय। रे बदर खसुआ गौना क के एकरा मंगैली है हां या बाप छौ तोर के छौ गे के छौ तोहर? ए मुँह संभार के बात कर ना। के छौ बुढ़बा? हमर के हम बात मालिक है? छियै। पहिने हमरा सै के फुस ले ले है तकरा बाद धीरे धीरे बाप के संगे संगे हमरा घर में ढुक गेले गे निकल। है सुनू ना, ए, हम क्या अकरा मालिक दुनू भरी? गोरा के, अकरा दुनू गोरा के मालिक छियै। जतऽ जतऽ प्रोग्राम होय ना तऽ हमही बुक करै छियै ना। हमर से नहीं जायत, जाओ वहां से। ए, ए, देखू ना, घरवा बुझू ना। कुमारी, हाँ। हम ऐसे बेइज्जती बर्दाश्त नहीं करेगा। अरे चुपो ना, अहिना ई टाइ टाइ बोलती रहती है। तो तू बर्दाश्त करेगा? हाँ? हमरा साजी भी ऐसा नहीं बोलता है मेरे डर तू के हमर मारे। सौतीन छे। ए मौगी चुप रहो। तू हमर सौतीन छे गे। ए सिक्योरिटी से है। हाँ हाँ। हम एक मिनट नहीं बर्दाश्त कर सकता है। चुपो ना, काहे तुम यहाँ पे रहो। आई कथी कीजिएगा? तोहरा अरे मौगी हमर हमरा बहू है गाली तो देता आपके है। बहिन हुआ, आई आपके से हमर से हुआ। मनसा कय एकरा दुनू के जाय ला ना त धक्का थकुच देबो आदि जाका। हाँ तो जेबै नहीं, लेट भेल जाय। आबै छी, आबै छी। जल्दी जल्दी ढोलवा कुमारी। नहीं नहीं, कहै छी ना जल्दी। अहाँ सबके जाय ला। हमको लेट हो रहा है। हमरा से के बहकावे में अहाँ के हाथ ये नटवर लाल। पाई देंगे ना इसको। ढोलवा कुमारी। ये मैं गे। टेम्पू कहाँ है? टेम्पू चौक पर पकड़ेंगे ना। तो जल्दी चलो, लेट हो रहा है। चलो चलो चलो। ये ए ढोलवा हाँ। कुमारी। सुनो ना, एगो और गाना सुनाओ ना, एगो और गाना, एक एगो गाना रेडी हुआ ना। ए हम इसको गाना सुनाते हैं, मौगी तब से बड़ फड़फड़ा अरे रही। जहिया से हेमा कुमारी आया है तो हमरा कौन जरूरी है? हाँ। वही ना हमार दे जे फक फक कर रहा है। कमजोरी जो हो गया है से। ढोलवा कुमारी। लेके जा रहे हो कैसे जिएंगे हम? आ दिल लेके जा रहे हो कैसे जिएंगे हम? जा रहे हो कैसे जिएंगे हम? आ दिल लेके जा रहे हो कैसे जिएंगे हम? रे बदल खसुआ तो पिंजरा बनो जो तुम पंछी बनेंगे हम। पिंजरा बनोगे तुम अरे पंछी बनेंगे हम। पिंजरे के अंदर रो रो के ऐ खबरदार जखन से एको सब तू गाना गैले नचले त ठीक छौ जोता से सुनू ना। हैं? चलू खाना खा के दुनू प्राणी आराम करै छी। ये पगला गेलौ हन हैं? ऑर्गेनाइजर त खड़ा है, प्रोग्राम ओतऽ तैयार है आ हम आराम करबै? तू घर में रह आ खा के आराम कर, हम जाइ छी प्रोग्राम करे। हाँ, चल। चलू यौ, लेट चलू भऽ रहल ढोलवा है। कुमारी, चलू। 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 टेम्पू रास्ता पर धऽ लेबै। हे भगवान, नहीं जानी मनसा कहिया सुधरतै। हे प्रभु, एकरा मति दौ, नीक बुद्धि दौ, जे एगो मर्द जकाँ रहै, मौगियाबा से के भेष से ई छूटै, एकर मुक्ति मिलै। एकरा केतबो किछु करै छी एकर चाल नहि सुधरै छी। हे भगवान, एकरा नीक बुद्धि दौ। दुनिया के सब लोग सुधरि गेलै, न जानी मनसा कहिया सुधरतै। हैयो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल सबसे पहिले मैथिली ड्रामा कंपनी के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।